पूछि लेबै ने, अगर खानदानी बढ़िआँ लड़का होतै, पसन्द होतै तऽ करा देबै, नहि होतै तऽ तब तऽ धुलाइ करबे करबै। बाबू और भैया बोलबै अहाँके, अहाँके देखत और अपना दुनू आदमी के शादी पक्का कर देत। ई छोरा तऽ लफुआ छियै हौ। छोरा छियै। हँ, ओ जे आ जिंदगी जान बचत हम बकरियो बहा के खेब। तोरा चक्कर में तोर भाई सार मोटका काला सार हमरा मारलक चारि चोरी के मार। बाबू। हाँ बउआ। हो, हमरा तऽ कुछो गड़बड़ बुझाइ छै। बोलो, एतेक लड़का देखबै छौ बुच्ची ले। हाँ हाँ। सोना के लिए। हाँ। एतेक लड़का के देखलियै, एते लड़का मंगेलियै, तूहो मंगेलहो, हमहूँ मंगेलियै, एक से एक करोड़पति, एक से एक लखपति, आ सबके ई जे छै नापसन्द नापसन्द कए दै छै। हँ, तऽ चलबहो एक बेर कनि छै सोना से पूछतो रहए कि तोरा मोनमे की छौ, की विचार छौ, की बात छौ, हमरा आरके बता, तऽ ओहि हिसाबसँ करल जेतै। आ ओहो कुमार छै, ओहिके चक्करमे हमहूँ कुमार बैठल छी। तू कहै छै बहिनके पहिले बियाह कए दी तब तोहर बियाह कए देबू। एक काम कर ने। हाँ, बोलो। चल, अपना सोना से जे छै ने सब बात पूछि पाछि लेबै, तब जे छै ने तब ओ लड़काके जे छै से बोलबै लए, बोलबै लए आ लड़कासँ बात विचार करबै। ओकरा कहबै जे लड़काके बात विचार करबै, लड़का अयतै, ओकरासँ जे छै पुछबै आ ओकर बाद धोअ लागबै। ई पहिले पूछि लेबै ने, अगर खानदानी बढ़िआँ लड़का होतै, पसन्द होतै तऽ करा देबै, नहि होतै तऽ तब तऽ धुलाइ करबे करबै। अरे तऽ अपना मन पसन्द से हेतै तब ने। हाँ, उएह ने कहै छै, पहिले ओकर अता पता खोज खैर लेबै, बुचिए से पूछ पूछि लेबै, सोने से पूछि लेबै, ओ अपने ने कहतै कि की केना छै की। चलो चलो, देखिए। सोना। हाँ भैया। तबियत उबियत ठीक छै ने? हाँ, ठीक छै। हाँ। आजकल उदास किया रहै छी? नहि किछो भेलै बाबू। आ नहि किछु होइ छौ तऽ से हमरा कह। नहि, नहि किछो होइ छै। नहि किछो जे होइ छौ तऽ एते जे छै से लड़कावला आबै छै, तू सबके कैंसिल किया कयने जाइ छी? बाबू, हमरा नहि पसन्द होइ छै, ताहि दुआरे हम नहि करै छी। अरे, एहन एहन करोड़पति सब आबै छै, एहन एहन सुन्दर लड़का सबके मोबाइल पर जे मंगवाबै छियै, तैयो तू कहै छी हमरा नहि पसन्द होइ छै। कोन लड़का पसन्द हेतौ से हमरा कह खोलि कऽ। बाबू, सब कुछ करोड़ेपति या लाखेपति नहि होइ छै, सम्पत्तिये हर चीज नहि होइ छै। हमरा अहाँ अगर लाखेपति के पास दऽ अयबै, अगर हमरा ओ प्यार नहि दऽ पेतै, खुश नहि राखि पेतै, तऽ ओ लाखपति या करोड़पति हमरा लए कोइ मायने नहि रहै छै। अच्छा, ओ सब छोड़ि देबह, रुका, हम पूछै छी। तू जकरा से प्यार करै छी, हम जानै छियै, शर्मा नहि, अने अने देख के बात कर। जकरा से तू प्यार करै छी, हम और बाबू सब जानै छी। एक काम कर, ओकरा छै ने, तू जकरा से प्यार करै छी ओकरा बोला, बोला, कनि देखियौ, हमहूँ बात करियै कि की पोजीशन छै ओकर, केना छै। हम यार जे एते लड़का आर देखै छियै, सब तोरा सुखी के लेल करै छै। तू अखुनका देखै छियै, ई लाइफ टाइम के सब बात होइ छै, जिंदगी के बात होइ छै। हम चाहै नहि छियै कि तू हमर एके गो बहिन छै, हम नहि चाहै छियै कि तू कि कतहु जाए आ दुख अथी काटे। ओकरा हम कथी ले भैया बोलेबै से कह। बा बोलेबी तब ने हम बात विचार करबै, तब ने हम तोहर अथी सेटिंग करबौ। तोरा अगर मोनमे छौ ओकरे हम जीवन साथी बनायब, तू बोला ने तनी, हमहूँ देख लेबै, पूछि लेबै, नाव गाँव, बाप दादाके नाव गाँव पुछबै तब ने कहाँ छियै, नहि छियै। तऽ शादी करा देबहो ओकरे से? हँ, करा देबौ, तू बोला। बोला ओकरा। इएह विचार के हमर बाबू एलियै, कल जाइ छियै सोना से बात करबै कि की बात छै, केना करै छै। ठीक छै, हम बोलबै। हँ, तऽ अखन तऽ फोन लगा ओकरा। हेलो। हाँ। कतऽ छी अहाँ? घर पर। सुनू ने, हमरा घर पर आउ ने अहाँ। तोरा घर पर? हाँ, आउ ने। कथी ले? एगो खुशखबरी छै। खुशखबरी? हाँ। कोन खुशखबरी? हमर बाबू और भैया बोलबैया अहाँके, अहाँके देखत और अपना दुनू आदमी के शादी पक्का कर देत। ई तऽ हम सपनोमे नहि सोचि सकै छी, ई बात केना भऽ गेलै? ई जते घाटा कैले ने तऽ हम पसन्द नहि केलियै लड़का के ना, तऽ बाबू कहलकै ठीक छै, तू जाहि लड़का के पसन्द करै छी ने ओहि लड़का से तोरा शादी कर देबो। भाइयो कहलकै आउ ने। हमरा नहि विश्वास भऽ रहल है। आउ ने, अहाँके हमरा पर विश्वास नहि यऽ? तऽ ठीक हो, तऽ हम तोरा बाबू भाई के चलते नहि आबै छी, हम तोरा चलते आबै छी। ठीक छै, आबू ने। तोरा हमर लिए, बाबू तोरा लिए तऽ हम कुछ भी करे ला तैयार छियौ। तू अगर हमरा जानो से मारि देबही, अगर मारि देतौ तऽ तोरा लिए मरे ला तैयार छियौ। नहि, आउ ने अहाँ। ठीक, हम आबै छी। कते कालमे एबै? बस 5 से 10 मिनट में। ठीक छै, आउ। घरे पर आयब। ठीक ठीक। ठीक। तो बुची तू जो, हमे आर एतऽ बैठल छियै, जखन तू जो घरमे बहुते काम छै, कनि काम उम कए ले, जब अयतै ने तऽ हम तोरा बोलबै छियौ, ठीक छै? ठीक छै। हँ जो। ठीक छै, जो। हमर बाबू राजी भऽ गेलै भैया, हमरा शादी भऽ जेतै। हम कभी सपनामे भी नहि सोचै छलियै जे हमर प्यार और हम एक भऽ सकै छी, लेकिन बाबू बाबू। हाँ बोल। काम कर ने। की? ओकरा बोलै लए कही, बुझलो? अपना आरके जे छै ने कुछो ओ मारे पीटे वाला कुछो जोगाड़ कए लिए छै ने, देखबै बढ़िआँ लगतै तऽ करबै, नहि हेतै तऽ कूटि देबै पकड़ि के, ओहो सार की याद रखतै। हाँ हाँ। हँ, आइ वएह सबके घरे के बर्बाद करै छै। चलू। चल। सोना डार्लिंग, की हाल समाचार? ठीक छै, आबि गेलियै? हाँ। अरे साथ जिएंगे साथ मरेंगे, होंगे ना कभी एक दूजे से जुदा, कह दो ये जमाने से ओ सनम, कह दो ये जमाने से ओ सनम, साथ जिएंगे साथ मरेंगे, होंगे ना कभी एक दूजे से जुदा, कह दो ये जमाने से ओ सनम। सुनू ने। की? अहाँ एतऽ रहू। हाँ। हम बाबू भैया के बोलेने आबै छी। बाबू भैया के? हाँ। बाबू भैया हमरा अहाँके प्यार के बीच में की करते? काम तऽ हमरा अहाँ से है ना। यौ, हम अहाँके थोड़ी बोलेलहुँ रहए। तऽ अहाँ सब मिलैके लेल बाबू भैया बोलल छलखिन जे बोला, हम भेंट करबै, देखबै, अहाँ से बात अच्छा, करबै, तब ने अहाँ शादी नहि करबै। देखबै, अहाँ तऽ देखनाइए छै, अहाँके बाबू भाई हमरा देखतै ना। हाँ। ठीक है, तऽ जाउ ने, बोले ना। हम कोनो खराब छियै जे? ठीक। कते सुंदर स्मार्ट, जाउ। अरे एहन टोला मोहल्ला में कोई नहीं है, तेहन हम छियै स्मार्ट सुंदर। ई छोरा तऽ लफुआ छियै हौ। छोड़ा छियै। हँ, ओ जे छै ने, ई खाली ओएह सब काम करै छै। सब छोरी आरके कते अथी करै छै, एनाहिते कए कऽ अहाँ सब बादमे अथी कए दै छै। मचिया के बेटा रहै ने मंगला। ए मंगला। हाँ भैया, प्रणाम। प्रणाम। आइ तऽ सुन तऽ रे, तू जे छै हमर सुन, तू जे छै हमरा बहिन के ऊपर जे तू अथी केलियै हन आ जे ओकर जे मन बहका के रखने छी साला, इएह भैया, सब हम- काम करै छै। हम- ए, ओ मार मार, हम कथी कलियै? हम कुछ कलियै? हम कुछ कलियै? बाप रे बाप रे, हम कथी कलियै? हम कुछ नहीं कलियै। तू जे छै, तू हम जे छै कुछ नहीं कलियै। वहाँ के बहिने पगला हमरा पर। बहिन हम पगला, कुछ बहिन पर, बहिन पगला, साला, तू बाप रे बाप। बात करे देखे बाबू। मार मार और मार और मार। मार हो। मार। अगर पकड़ के रखे ऐसा जाने दिया ऐसा बाबू। मार। बाप रे। आदि से ना करबो करबी तू, करबो करबी तू आदि से। ठौना तोड़, ठौना तोड़। हमरा में कोनो गलती नहीं। घुसक के चलते, ठौना तोड़, ठौना तोड़, घुसक के कोनो चलते। गलती नहीं है। मुँह मुँह तोड़ तो तोड़, देखै छी आइ दिन से अखन हमर बहिन हेतो तोरा से तऽ कहन के हम बिहार नहि करबो तोरा सने, हमर माय बाप दोसर जगह सेट कर। सुनली कि नहि? हाँ, अभी नहि, नहि तऽ देखै छी धूप पहिना कर देबो तोरा। मना करबी ना, मना करबी न तू? हम कह दे कान पकड़, आज दिन से तू हमरा हमरा बहिन के फोन याद नहीं करबी। हम कुछ नहीं करबी बाबू, बाबू बाबू, बाप रे बाप रे, मैं कह छोड़ दो, छोड़ छोड़ दो, चलो चलो। छौरी के नीक नहीं होते। हमरा चुपके से बोला के बाप भाई से चार छौरी के मार खिया देलक। बाप रे बा, आ, आ, बाप रे, चुतर के फुला देलक मार डंडा से। की भेल, गिर गेलियै? नहीं नहीं, कुछो भेले। आँय? कुछो नहीं भेले। बाबू से बात भेल भैया से? हाँ, सबसे बात भऽ गेलै। की कहलक? कहिया के बियाह, कहिया बियाह करत? बियाह हुआ हम नहीं करब। किया? बियाह कथी ला करब, रह दियो। जेकरा से कहे ना के बाबू में आ भैया तकरे से करू। हमरा जिंदा रहे के है कि नहीं रहे के, अभी बहुत दिन हमरा दुनिया देखे के है। ई अहाँ की बोल रहल छियै? एकदम सही बाजि रहल छी। हमरा जिंदगी में जिए के है, दुनिया में बहुत ही दुनिया देखे के है। आ जिंदगी जान बचत हम बकरियों बहा के खेब। तोरा चक्कर में तोर भाई सार मोटका काला सार हमरा मारलक, चार चोरी के मार जो तर बुला देलक। बाप रे, अहाँके मारलक हन? मोटका भैंसा के हम कथी बिगाड़ने चलिए? ओकर बाप दादा के, तोर बाप के हम कथी बिगाड़ने चलियो? गाय बकरी नहीं तऽ पीट देलक, माल जाल नहीं तऽ पीठी के चुतर के फुला देलक। हमरा संगे छल करके ना हमर भाई बा, हम कदापि नहीं बियाह कर तोरा से अब सकै हम छी। जिंदगी में नहीं बियाह करबै, जन्म में कि अगला जन्म में हम नहीं बियाह करबै। सुनू ना, हमरा मोटका साँढ़ से मार नहीं खाइ के है, करिकवा सुनू के ना। लुटवा सी। सुनू ना, हम नहीं रहबे घर में कोपर। चलू ना हमरा से शादी, हम नहीं नहीं किछु गे, कहलहुँ। बियाह नहीं केलियो, जते मार खेलिया। बियाह करो तो पता नहीं भरि दिन मोटका साँढ़ हमरा डेंगाबैत रहत। हमरा जाइते सुनू ना, छोड़ हमरा। सुनू ना।